केला एना मनुआल छे कथि भेलो तोरा? हम पानी लऽ कऽ अबै छलियै, ओहि रामनारायण काका छलै, पिंगला काका छलै, तऽ ओकरे सबसँ बतियाइ लगलै कनी, तऽ उ चंदा नहि हौ, एगो दूगो लगा कऽ सबके सामने में हमरा बेइज्जती बात करै छै। गे तऽ ओहि चंदा के औकादे कते है, उ तऽ अपने ओहन है, तऽ तोरा जे कहलको तऽ तू ओते मन कला छोट कऽ लेले ओकरा बात पर से कहता। हमरा नहीं नीक लगे मौसी, हमरा वजह से तोरो बदनाम होई, तोरो पर लोग हंसी। गे बेटी के बदनामी के कथी के डर? सच्चाई में कहूँ बदनाम से डरेली आ तू अखन धिया पुता छे, तू ओते बात नहीं बुझबी, बुझली ने? आब राधिका जब ओते हमरा कहलक तऽ कनिका ओकरो पर तऽ विश्वास करऽ पड़ली ने। आ सच्चाई जे सच्चाई सबके सामने में चलि एतै तखन तऽ जे कोई बदनाम करतै तकरा ओनाहिते छोड़ि देबै, ओकरा कुछो नहीं कहबै। ताहि दुआरे तू चिंता नहीं कर बेटी, बुझली ने? ले आब तोरा जे मर्जी से कर, हम कथी कहू? हाँ तू चिंता नहीं कर हमरा लागी, हम अपना लागी चिंता कर लागी काफिर छी। यो मैडम छोड़ू ना। आयो मैडम, ए चोरी में हमरा घिसिया के कत लक जाय छी, जबरदस्ती आ घर से हमरा लाइव लेलियै एठिना। चुप, बेसी बोलऽ के कोशिश नहीं कर, तोरा जतनी कहै छौ ततबी तू सुन। तोरा जरे हमरा एगो जरूरी बात पूछपाछ करऽ के है। मैडम एहन कोन जरूरी बात छै जहाँ सोच पूछ करे ला तालाब लिए जंगल जहार में? तू जे एगो निर्दोष भौजाई पर अते बड़का आरोप जे लगेली, मारि पीट के घर से निकाली, तोरा लग कोन एहन बड़का सबूत हो? हमरा लग एक पर एक सबूत है तैं ओकरा हम घर से निकाल लिए। अहाँ लग कोन एहन सबूत यऽ जे ओकरा बेकसूर कहै छियै? ओकरा हम बहुते नीक से जानै छियै, ओ केहन है आ नहीं है। मैडम जते बढ़िया जकाँ अहाँ चिन्है छियै ने ओते बढ़िया जकाँ हमहूँ चिन्है छियै ओहि धोखेबाज के। ओ हमरा भैया के आँखि में धूल झोंके के कोशिश केलकै, बुझलियै? ओकरा मोबाइल में कोन दिन छौड़ा के फोन आयल छलै, कोठिया नाम के छौड़ा के, उ प्रूफ है, ओकर रिपोर्ट प्रूफ है हमरा लग। अहाँ लग कोन प्रूफ यऽ? चुप, जै दिना जब पठिया फोन केने छलै ओतऽ हमहूँ छलियै, हमरे मोबाइल से छलै फोन केने, तब तू अते बड़का आरोप केना लगबै छी? अच्छा ठीक है, वो बात गलत भऽ सके लेकिन रिपोर्ट तऽ गलत नहीं भऽ सके ने। अच्छा ठीक है, तोहर बात हम मान लियो। तोहर भाभी के रिपोर्ट कतऽ हो? हमरा चल देखा। रिपोर्ट घर में है मैडम, अब हम देख ली तो भऽ गेलै ना मैडम। चुप, चल रिपोर्ट देखा हमरा। गई काजल, निकाल दो बाहर, कथी घर में छुप के बैठल छे? ये काजल के केले बजाबै छी? ओकरा मौसी के बजाओ ना, जेते डरावा केना है बजाओ। आय निकलू ना, कथी मुँह छिपा के घर में बैसल कोना में बैसल हव जा है? अहाँ सब केला ना हक पराजी के हकरे छी, कथी भेल गे? आये अहाँ जते भला आदमी बनै छियै हमरा सबके दिमाग नहीं है। कला आके कथी भेल गे दिमाग में से? कते बढ़िया दिमाग देखाइए। हां उहे त अहाँ के बुझाइए कि टोला में सब गोरा मूर्ख है, हमी दुनू माय दीवल बुधियार छी। ओते गोल गोल कला बजै छे, साफ साफ बाज ना, कथी भेल हो छे? चुपचाप बेटी के घर से निकाल। कैला हमर बेटी कथी कहलक अहाँ सबके से हम घर से निकालू? हमर बेटी कथी कहलक से घर से हम निकालू बेटी के? कथी अहाँ के बहन बेटी कहलक ना से हमरा से बुझू, अहाँ के कथी बुझाइया? टोल समाज में ककरो कानो कान खबर नहीं छै जे ससुरा से अहाँ के बेटी 5 महीना के बच्चा लऽ के आयल नहिरा। हमर बेटी के 5 महीना के पेट है कि 6 महीना के पेट है त अहाँ सबके दाल कला करैय, अहाँ सबके पगड़ी गिरी हबे हमरा घर में पगड़ी गिरी तोरा गे? हैं ओइया के समाज नहीं रहे देल कि तब कथी ई समाज रहे देतै? बिगाड़े लागी अल समाज के, ओइया के समाज के त रीति रिवाज बिगाड़बे कलके। अब कथी बुझी छै अहनो के तेहने अहन के बहु बेटी के सिखाबे लागी, अहनो से निकल ओइया के समाज से घिनेबे कलके। अब की चाहै छी अहनो के संस्कार बिगाड़ दी? जब पिंगला बहु तू लोग के संस्कार सिखबै छी आ हमरा लगा संस्कार सिखाब? अपन साई छोड़ के बुढ़वा के पकड़ने छै, की दशा करी तू बुढ़वा के? घर से तो छलू तोरा निकाल देने आ तू लगा हमरा बेटी के निकाल, हिम्मत हौ निकाल के देखी ता। हे चुप रहो, अहाँ बेसिए बोल लेलिए। चुपचाप भला आदमी के काम ये ना त एहि घर से बेटी के निकालू, दुनू माय बेटी के झोटा पकड़ के घिसिया के ल जाब समाज में, तब 10 टा समाज अहाँ के थू थू करत रह, तब अहाँ बुझब। ई के समाज के ठिका तू ही दुनू लेने छी, तू हमरा गांव से निकालबे? बड हिम्मत हो तू, एक बाप के बेटी होबे तो दुनू ने त हमरा के निकाल के देखी। ए तू चैलेंज करे छ बिजली के? हां गे चैलेंज करे छियो। अच्छा ठीक छै, तू देखी कते बड़का भारी पर हो तोरा पे। ये बिजली ये ना नहीं सुना त एकरा ओहे करी पर चलू। ये जल्दी से दुनू जो हमरा करे छै ने छोट पकड़ के डुलगा देबो दुनू के हम। याद रखना रहो जो ना याद रखने छी ई अलगा समाज के ठिकेदार बना हमरा। की भेलो मुनी, की बात हेते कथी भैया? ओ अपन नैरा से पुलिस पठेना रहे, ओहा पुलिसनिया के या हमरा जबरदस्ती कहैत रहे तू कथी कहली क क, ई कोनो बात भेलै जबरदस्ती हम जे गुनाह नहीं केने छी वो कबूल कलू और कथि कहै छले भैया एहि घर से भौजाई के निकाले में हाथ तोहर हो हमरा दिय जब अपना सब कोनो गलती केनैये नै छियै त डरे के कोन बात छै हैं हो भैया कानून प्रशासन का बहुत लंबा हाथ होय छै कोनो न कोनो धारा अपना सब के फंसा देलको तब कतौ के नहीं रह जब अपना सब ने उ कम चाल चले छै तोर घर वाली तू चिंता नहीं कर सब किछ ठीक भऽ सब चीज तोरा वजह से छै एक दिन कहले तोरा मार तो जान से नहीं रहती बास नहीं बजती बौसली अते टेंशन नहीं बोका पड़ती है ना कोई एते ना कुछ नहीं बिगाड़ सकै छै अपना सब सब बात बुझी तैयो भैया ए घर में अकेले रहला हमरा बड़ डर लगै छै आ तू भोरे निकले छै त साँझ के आबै छै दारू पी के केना रहबे भरि दिन घर में आइ गे तू एते छोट छिन बात के चिंता करै छी धत तेरी के टेंशन नहीं ले कुछ नहीं हेतै ओ भैया तैयो तो अकेले हमरा घर में नहीं छोड़ के जाना सोने हेतै तोरा कहि देलियो बात बुझ ले हम अबै छियो घरे रहिए जे हेतै से देख लेबै देखू मौसी काजल भाभी के ससुरा हम गेल छलिए ओकर ननद जरे हम डरा धमका के सब बात पूछलिए कुछो ने बक रहल है रिपोर्टो देखै छियै त सहिए रिपोर्ट देखाबै है अब हम कथी करिए हे बुआ अहूँ ई बात जानै छी आ हमहूँ जानै छी जे काजल केहन है आँय आ तब ओकरा पर एहन आरोप लागि रहल है तब हम सब की करू तब हम काजल के लऽ कऽ हम अपने गाम पर चलि जाइ छी अहाँ कतौ नहि जाउ अहाँ कनी समय दिअ हमरा हमरा कनिको सुराग था लगलै तऽ ओकरा थुनुआ में जाकऽ हम धऽ देबै अहाँ टेंशन नहीं लिअ बौआ सुरागे के चक्कर में पत्ते लगाबऽ के चक्कर में गांव के लोग सब जानते तो हम तक घिनाइए जाए बर्बादे भ जाए हम सब की करू नहीं करू हमरा कुछ समझे में नहीं अभी है। देखो मौसी किछ दिन हमरा टाइम दिअ हम बहुत जल्दी पता लगा लेब गे बुआ तू कैला झंझट में पड़बे छोड़ दे हमरा सबके हाल पर एकटा जे पिंगला बुढ़वा के घरवाली हो चंदा से हमरा की कहै छलै जे ओकरा ससुरा में की भेलै जे हम पता लगा के पूरा गाम के लोग के कहि देबै। देखू मौसी उ चंदा या ओकरा बुते कुछो नहीं हेतै ओकरा बात पर अहाँ कैला जाइ छियै उ केहन है से टोला पड़ोसा के आदमी नहीं जानी है। होती राधिका बुआ तू कहै छ ने तो हम किछु दिन आरो रुकि जाइ छी लेकिन हे बुआ जल्दी पता लगाब केना नहीं तो हमरा सबके जीनाइ मुश्किल भ जाए। होते मौसी हम बहुते जल्दी सुराग पता लगा के हम बहुत जल्दी अहाँ के कहब हम प्रयास कर रहल छी। लू मौसी हम जाइ छी। कथी करू हमरा तो दिमागे नहीं काम करैया सोचै छी कथू होई ही कथू हे भगवान सब निके निके करी हो। राधिका हां आई के आई काल तो नहीं देखी छियो गांवो घर में नहीं देखी छु तू रहै छी कत रे तोरा था नहीं हौ काजल भाभी के इंसाफ दियाबे के लागि कहियो ओकर ससुरा जाय पड़ी है त ऑफिस जाय पड़ी है हम अत ओत बिजी रहे छी तोरा था के नहीं हौ आ तब तू पूछे छे ए से बात है ओई दुआरे हम देखी छली काजल भाभी के ओते दुख में ए तई दुआरे काजल भाभी के दुख में देखे छली त गुड़िया के दीवाना तू बनल छली ना के उ बात सब छोड़ केना के हम काजल भाभी के सहयोग करी ने उ बात हमरा कह ना। देखी हम तो जाय छो अभी बाहर गांव में कुछो जे हेतो आ काजल भाभी के कुछो जे हेतो तो तू हमरा जानकारी करी है बुझली कि ना। होते राधिका गे हम कुछो होते ने काजल भाभी के तो हम तोरे कहबो तोरा जिम्मेवारी लगा के जाय छियो। हां होते तले हम जाय छु कहीं का होते।